तऽ बिहार में बनगांव से बड़ा कोई गांव नहीं छै। सबसे बड़ा छै बिहार में बनगांव। 3 पंचायत बनगांव, बनगांव उत्तरी, बनगांव दक्षिणी, बनगांव पूर्वी। ब्राह्मण के ठाठ बगल में महिषी, महिषी विधानसभा भी छी, अपने सब सुनने हेबै। 2 पंचायत महिषी, महिषी उत्तरी या महिषी दक्षिणी। महिषी दक्षिणी पंचायत में ही महापुरा छै। ओहि समय में कारू बाबा के बड़का भाई महिनाथ पंडित काशी में पढ़ के ज्योतिष पंडित विद्वान बनले रहा। एक तो यादव वंश में महिनाथ बाबा पढ़ के विद्वान बनले, ता बनगांव महिषी के विद्वान लोग महिनाथ बाबा के हंस this के मारे जे यादव वंश में कहीं पंडित भेला है। वह वंश में लक्षण भूत के पूजा करे लगले, सारा के पूजा करे लगले, मिट्टी के पूजा करे लगले, कारू बाबा के सारा के पूजा करे लगले। ब्राह्मण बाबा विद्वान लोग महिनाथ बाबा के हंस this के मारे जे जय वंश में काशी के पढ़ल पंडित ज्योतिष विद्वान आचार्य, वो वंश में भूत की पूजा होता है। 6 महीना कारू बाबा के मरल भेलै। आइ महिनाथ बाबा पाखर के पेड़ तर बैस के पोथी पुराण पढ़ै छै, समाज के लोग के पोथी पुराण पढ़ के समझाबै छै। आइ महिनाथ बाबा के विषय छियै मानव जे मरि जाइ छै तऽ कर्म के अनुसार दोसर योनि में जन्म होइ छै। एगो ब्राह्मण बाबा ओहि सभा में रहे, ब्राह्मण बाबा खड़ा भए गेलै, कर जोड़ि लेलकै। महिनाथ बाबा के कहे, पंडित जी यादव वंश में यहाँ पढ़ के पंडित बनलहुँ ये, यहाँ जे कहै छियै मानव मरि जाइ छै कर्म के अनुसार दोसर योनि में जन्म होइ छै, तऽ सुनैये वाला टा के लिए कि कहैयो वाला के लिए, यानी श्रोता के लिए ही कि वक्ता के लिए भी। महिनाथ बाबा कहलखिन सब के लिए। किया कभी स्पष्ट रूप से लिख देलखिन है। कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करई तास फल चाखा। कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करई तस फल चाखा। ब्राह्मण बाबा कहल के जे कहलिए तो पंडित जी ठीके, लेकिन यहाँ के घर में की बहा रही है यहाँ के मालूम ये। महिनाथ बाबा कहलखिन हमर घर तो ठीक ठाक ये। ब्राह्मण बाबा कहलखिन ना, आज से 6 महीना पहले यहाँ के भाई कारू मर गेल, नियम के विरुद्ध अछैत भतीजा यहाँ भाई से आग दिले लिए। 4 दिन कारू के मरल भेल, चौथे दिन से बड़का भाई, चौथे दिन से यहाँ के छोटका भाई लक्षण कारू के पूजा करैये, नाम जपैये, सारा पर धूप दीप अगरबत्ती जलाबैये। जय वंश में काशी के पढ़ल पंडित ज्योतिष विद्वान आचार्य, वो वंश में भूत की पूजा होता है। बाबूजी सभा भंग भए गेलै, सभा भंग भए गेलै। लक्षण गाय चरा के अयलै, आइ महिनाथ बाबा पहुंच गेलै लाठा बथान पर लक्षण लग। आ लक्षण के बोला लेलकै, बगल में बैसा लेलकै, लक्षण के समझाबे लागलै। लक्षण हो सुनै छिया कारू के पूजा करै छो, नाम जपै छो, हे हो जय वंश में काशी के पढ़ल पंडित, हम छिया वही वंश में तोरा, हम भूत के पूजा करे ले नहीं देबो। मान लेलिए कारू तोरा बहुत माने रहल, लार प्यार दे रहा, प्रेम दे रहा, लेकिन कारू जिंदा नहीं नहीं छे, मर नहीं गेलै। जाय वंश में हम काशी के पढ़ल पंडित ज्योतिष विद्वान आचार्य छिया, ओई वंश में तोरा हम भूत के पूजा नहीं करे देबा। से लक्षण हे हो कारू के हो पू पूजा हो। हे हो छोड़िए दे हो लक्षण बबुआ, लक्षण महापूरा।